भगजोगनी हम अहाँ सब केओ देखने हैब। रातिमे ओकर शरीरसँ बॉल जकाँ प्रकाश उत्पन्न होइत रहै छै। मुदा भगजोगनीके शरीरसँ ओहन प्रकाश किया उत्पन्न होइ छै, हमरा अहाँके मनमे अवश्य प्रश्न उठैत हैत। भगजोगनीके ओ प्रकाश कतेक गोटेके आकर्षित करै छै तऽ कतेक जीव जन्तुके तरसबै सेहो छै। मुदा भगजोगनीमे जे पाछाँ जे बरैत रहै छै बल जकाँ प्रकाश, ओ केना बरै छै? वैज्ञानिक सबके एकटा अनुसन्धानके अनुसार लूसिफेरिन नामके एकटा तत्व होइ छै भगजोगनीमे, जे तत्व ऑक्सीजन सङ्गे मिल कऽ प्रकाश उत्पन्न करै छै। लूसिफेरिनके प्रकाश उत्पन्न करऽके लेल जतबे आवश्यकता ऑक्सीजनके होइ छै, ओतबे आवश्यकता लूसिफेफेरेज नामके तत्वके सेहो होइ छै। लूसिफेफेरेज लूसिफेरिनके प्रकाश उत्पन्न करऽके लेल सहयोग तऽ करै छै, मुदा ओहि प्रक्रियामे स्वयं शामिल नहि होइ छै। मुदा ऑक्सीजन आ लूसिफेरिन मिलकऽ एकटा प्रकाशके उत्पन्न करै छै, जाहि प्रक्रियाके लुमिनेसेंस कहल जाइ छै। ई प्रक्रिया भगजोगनीमे मात्रे होइ छै। ओना वैज्ञानिक कतेको वैज्ञानिक सबके इहो तर्क छै जे भगजोगनी अपन साथी जोड़ीके खोजऽके लेल सेहो प्रकाशके सहयोग लै छै। आ कतेक वैज्ञानिक इहो कहै छथिन जे शिकारी चिड़ै चुनमुन जे होइ छै ओहिसँ बचऽके लेल भगजोगनी एक प्रकारके प्रकाश उत्पन्न करै छै, जाहिसँ ओ शिकारी चिड़ै चुनमुनसँ बचल जा सके। मुदा वैज्ञानिक सब एकटा आरो अनुसन्धानमे लागल छथिन जे अखन जे विद्युतीय माध्यमसँ जे बल बढ़ै छै से ओहि प्रकाशसँ ताप उत्पन्न होइ छै, मुदा भगजोगनीके प्रकाशमे ओहिके तापके कोनो नामो निशान नहि होइ छै। ओहने प्रकाश उत्पन्न करऽके दिशामे वैज्ञानिक सब पता लगबऽमे लागल छथिन, मुदा अखनो तक ठोस कोनो प्रक्रिया शुरू नहि होबऽ सकल छै, किया तऽ जे तत्व भगजोगनीमे पाओल जाइ छै ओ प्राकृतिक रूपमे भगजोगनीए लए छै, आ ई वैज्ञानिक सब ओ तत्वके पता नहि लगाबऽ सकल छै। तैँ अखनो भगजोगनी भीतर बरऽवला बल या प्रकाश रहस्यके विषय छै।